एते खस्सी बेचलियै तऽ हरियरका साड़ी चूड़ी सब कुछ लेलियै, ब्लाउज तलाउज सारा सब लेलियै ने। आब ई खस्सी बेचब तऽ हमरा मनटीका बना देब, डरकोस बना देब, होइ छै पैजलो नहि छै, पैजल बना देब। एक बेर बेचली खस्सी तऽ हरियरका सब्जी लेली। हाँ। बुझली? आ आब जे खस्सी बेचबी तऽ अपना बाबू के तू श्राद्ध कए लिअ, हेतै? अहाँके कहलू मनटीका बना देल डरकस, तऽ हम अपन बापके केना श्राद्ध कर लियै यौ? आ धिया पुता के जे स्कूल में 15,000 के बिल आयल छै से तोहर नाना देतौ? तऽ अहाँ नहि कमबै छी से हमर नाना देत? आ हम कमबै छियै, घर परिवार में पैसा नहि दै छौ? घर परिवार में पैसा दै छै तऽ हम बकरी पठरू बेच के ने कहलू लै ला। बकरी पठरू बेच के लेबही तऽ बकरी तोरे टा बकरी पठरू छौ? खिबै छी हम, चरबै छी हम, आ लेबै अहाँ? आ पता आरू जे काटि कऽ हम आनै छियै तऽ हमर नहि भेलै? 31 दिन में एक दिन दऽ देलियै तऽ अहीँके भए गेल। बेसी बुझै छै। आ तू कम बुझै छी? धिया पुता हमरे टा छै, तोहर नहि छै धिया पुता। कहै छी अहाँ बेसी नहि बोलू, बड्ड बजलियै। बजै छै खाली नाने पर जाइ छै। हमरा नाना के देखने रहियै कतौ जाके यार? हरदम सिंगारे या पेटारे करे में रहै छै। बूढ़ भए गेली तऽ एते सिंगार पेटार करै छी। अखन ते बूढ़ भए गेलियै हम नहि? लोक कहते कोन धनहार रहै छै, की छै, केना छै, एकरा तऽ हरदम गहने की गुड़िए की सरे की अंगिए रहै छै। नहि तऽ एगो भंगले आनि दू ने तऽ वएह लटके ने रहबै, नहि लेबै। हैत भंगला कपड़ा आनि कऽ देल सेहो तऽ नहि हैत देल। ए तोरा से गप करना या बाबा धाम लेके जेने बरबरे छै गे, रह तोही अंगना में। बाप रे, जे आबै छै अंगना खसिए छै कि इएह छै आ सब चीज इएह खसी के पत्ता खिएने से बैठ के या पेट भरतै? हैं, हमे चौरी में तऽ मरबै। चौरी में मरे लए गेल रहै छै, ओकरा खेनाइ जरूरिये छै ने। आ ई ओकरा से हमरा की हेतै? ओकरा से की नहि होइ छै से कहते खसिया पकड़ो जखन लगल छै, ओकर बेटो ककरे पर जखन लगल छै, खाली खसिया बकरिया टा सुझै छै, आओर आ किछो तोरा नहि सुझै छै। सुरता लगल छौ खसिए पर? हमरा खसिया पर सुरते लगल छै। वएह खसी सबके पेट भरि देतै अंगना में सब परिवार के? खसी को सबके पेट भरला, घर में अन्न दाना नहि छै जे पेट भरतै? ए तोहे ई जे ई हरियरका साड़ी ई गोर में देखै छौ आइ काल्हि, तू लेलही सोना कान में नाक में, ई ई तऽ सबटा मिला कऽ 15,000 के सामान, 16,000 के तू लेने छी। हैं, ई कतऽसँ? हम खस्सी बेच के लेलियै ने, कतऽ से आनलियै? खस्सी बेच के तो खस्सी बेच के लै छी। आ हमे जखनी जमीन डीह डाबर जे बेच के लिअ लगियो तऽ ई दालीदार पेट भरतौ, खेबही की? तऽ बेच लेतै ने, एकरा बेचै के छै तऽ फेर नहीं, हमरा छत्ता में, हमरा छत्ता में नहीं कथी मारै छियै ये? नहीं भीड़ हमरा छत्ता में। छत्ता में भीड़ छै तऽ मारै छै। मारै छी। हेलो। भए के बोझा बोझा पत्ता लाबैया, बैठ के खिबैया आ सब काम छोड़ि देने छी। काम एकोटा ने घर में करै छियै, खाली बकरिये खिबै छियै, काम नहि करै छियै। काम ले उ उ करैत ई रहै। करैत रहै मुँह छै। केना होइया मुँह मुँह केना। दूसी का भाग तऽ ई आर नहि कीन कऽ दै छै। ई कथी छै? हमरा घर में एतेक खर्चा छै? हमरा क्षमता हम एतेक ककरो खर्चा करे पैसा का टका के नहि छै? लै छियै, ई ककरो पैसा टका के नहि लेबै। बापा घर से लाभ ली गए गए, बापा घर से लाभ ली। ए, हमर बाप के नाम नहि लेतै से हम कहि दै छियै। हमर बाप बाली गे, भेड़ा बाली आ खस्सी बाली, फेर नाम रहै छी हमरा लग। हमरा लग कथी नाम नाम रहै की छी? भेलै गे? नाम रहै छी। की भेलै? एकटा काम के ई दुख नहि दै छै, बैठ के ओहि खस्सी के कलगहर भऽ से खर खाया, बकरी खाया चार। ठीके तऽ कहै छी। आँय? एहिसँ दिन गुजर जेतै रे? ई अखनी 16-16 हजार के जे ई लड़का हरियरका साड़ी, हरियरका चूड़ी, ई कथी छै? ई सोना छै ने? ए, लेलकै ने एकर सोना। आ हमरो एकटा कागज चपटी बना देतियै, कान में दे हेतियै ने। जे जरल छौ तोरा की देत? अपना के जे जरल छौ। आ तऽ तोरे बाप से पैसा के लेली? देखिए, हमरा बाप के ना लेबी, हमरा बाप के ना तू ले नहि सकै छी। ले नहि सकै छी। नहीं, तोरे नाना के नाम लेबो। ना ना ना, नाम लेबै। नाम लेबो। जब बजै छै नाम ना ओकरा लेबै, कही ने तू लेबै। काम कर के ने जाइ छी, वही खसी लए कऽ हमरा पीड़ पड़तै, सब धन माल तोहर के रहतै। खसी के गोटे ना काटि नहि देलियै तऽ फेर कथी लए कहने रहियौ? हाथ काटि ले आब काटबै तऽ, से हम काटि दै छी, हमरा खसी के काटबै तऽ हाथ खसिया काटि तऽ देबही? फाड़ि दै छै खसी। तोहर हम टांगे काटि देबो, तोहर ना टांगे कोना काटि चलतै? खाली तू चिन्है- खसी पर लगल ले काटि। कर देबो बउए के पार्टी में रहै छी तोरो दिन दशा लगल छौ रामला आ तोरा दिन दशा लगल छौ लेका हमरा दिन दशा लगल छै ल तऽ ल तऽ आइ हुराइत के मारि दे छौ बहू के पार्टी में जे लड़ै छी से या ने बाजार खासुआ या ने जहिने कहलकै जहिने हूँ हूँ तेहने ही हूँ एके रा ही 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 की करै छै हमरा कहिल बाजै छै तऽ हमरा बच्चा से एक बेर एक बजा देबो करी ना हमरा अब तोरा नहीं तो हमरा हमरा रे हमरा देखो या या ना या तोरा छौ दिन दशा अंगना में लगल या एना को खेंगरा खेंगरी करता है ए। कथी उड़ा उठल छै खेंगरा खेंगरी करै छै तऽ तू खसी लड़ा दी खसिए हमरा काम की होने खसिए कंठ नहि चाप पे दै छै कौन चाप के मारि देबो कौन ने चाप से कह देलियो हे देखी या दू दिन लगवा या ना बो के सलगा के अपना जे दे छिप लै छी से या ना ई हमरा लग दौड़तो मारे ला हमरा हमरा सब हाँ, देखलियै पहिले अहीं के हमरा कंठ चाप लग से देखलियै तोरा जवाब हम कह दै छौ एवरी रात हमर में खाना पीना नहीं छै तऽ कमजोर छै पर साल हमरा में एक बेर तू बैरा भीड़ के जाइ छियै तोरा छाती के हाड़ तोड़ि देतो ना केहू के छाती के हाथ तोड़ि देब हाथ चला दे तबनी अबे तबनी नहीं मारी नहीं मारी छोटे कौन चाप के मारि देबो हम ए खसी के भमिया जोगरे दो खसी ना भेमियाल ताकी खसी वाली आई खसी वाला रे तू हमरा सिखबै छी रे बो के भिड़ा दै छै तू दे छिप लै छी आइ जाइ छै हम जे कहबै हम खेतमे हम जान छोड़ि कऽ खेत से ये ये ने ये ने जाइ छै खेत हम नहि खेबै ने पीबै बच्चा खसा देबो चल जा जाइ छै खेत से जान के निकालि देबो जेना डाक खैहा बाप का हुरिया अभी साल में डाकनिया जब जखन तक बजै जान छै। नहीं निकालि देलियो तऽ फेर काटी लगू जो बड़का डाकनी छै राक्षसनी तेना बाजै छै हम बुझै छी एकटा बात कहू तऽ कथी अहिना का जे छै से झगड़ा लड़ाई करे के छै आ धीरे धीरे जते भी गहना बहरिया बियाह में नहीं लागल हाँ। सबटा अहिना के ठेक ठेक के खसी बेच के धान बेच के सौंसे देह गहना से छाड़ तक से कहू ने बियाह में एको गो गरगाना लाइए ने गेल रहे अखन जे बना लेलियै तऽ ओकरा एकदम से दर्द होइ छै कते जलन होइ छै कहू पुतहु जे नीक साड़ी लगेलकै नीक कपड़ा लगेलकै तऽ ओकरा खुशी होना चाही ओकरा एते जलन खुशी जरा दही अहिना एकरा लाई राम होइत रहै छै हरदम जरा दही राम देखै छै की करै छै जा देख आबू गो भैया मे रामलाल भैया गो हाँ देखलियो माय के बड़ी तमसा के जॉनसन सबके खेत से पठा देलको आधा धान आइ डूब लेतियो कथी भेलो घर में भगा देलको भगा देलको केहन गेलियै ई हमर मौगी जे छै ने हाँ हरदम लड़ाइए कर दे छै खो खो का ये हाँ की आ खोब का सन महीना तू हरियर का चूड़ी हरियर का साड़ी आ पिन अबे सबटा जन का भगा देलका बाप के हुड़िया खैया आब आब अगहन महीना मुसैक ना गेल गे घुसकल जुगन जाल का अंगना में झगड़ा भेला बाद में जाके जने भगा देलक ऊ नहि घुसकल जे तू घुसकल छी कोनो साबे जे बुढ़िया जरल बरल के लड़ाई किया करे लगै छी हम लड़ाई करे लगे छी कि अंगना में झगड़ा करे लगे ये हाँ एकरा से एकरा से मास्टरनी से कोई नहीं सकते कते ई पढ़ लिख लेने जे हमरा तऽ हरदम उलुए बनेने रहै छी तो रवि बकुल रहल तऽ कहै छै तोरा की कहतौ से पहिले कहने आ तू तऽ जे पर्दा के मौसी छी नानी पर्दा के मौसी आ नानी भैया भरि पेट आब घर जाउ ने तहिना घुसकल छी माय छौ तहिना बेटा घुसकल छी जाउ ने भगेलक तऽ हम की करब ये अंगना में लड़ाई झगड़ा होतै तऽ जान के भगा देतै जान के जाके भगा देलकै आबऽ दियौ फेर एकरा अंगना तहिना माय छै तहिना बेटा छै बजैत रहै छै आ भागै छै कहतै हम कनि ओकरा कहतियै नहि खाय लए खाय लए नहि देतियै से भागलै नंग लए कऽ तहिना बेटा भागि गेलै तहिना माय भागि गेलै एतै तब कखनो कखनो ने हमरा लए खाय लए मांगतै एको टाके हम भात काटि कऽ खाय लए नहि देबै देबै हम थुतना तोड़ि सब चीजके बड़ बुझै जे छै।